नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। नेपाल में कोरोना वायरस से मृत्यु के संख्या 22 पहुंचल, संक्रमित के संख्या 8,605 पहुंचल। इलाज बाद घर घर उठू वाला के संख्या 1,578 पहुंचल। प्रदेश प्रयोगशाला के क्षमता वृद्धि करैत जनशक्ति और क क प्रतिदिन 10,000 पीसीआर परीक्षण करबाक तैयारी। विदेश विवाह क क आबय वाला महिला के 7 वर्ष बाद मात्र नागरिकता देल जबाक नेकपा के निर्णय। शिक्षाविद तथा समाजसेवी अंगूर बाबा जोशी के निधन। आ विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 4,63,812 पहुंचल। भारत में मृतक संख्या 12,972 पहुंचल। आप समाचार विस्तार में। नेपाल में पिछला 24 घंटा में 331 गोटे में कोरोना वायरस कोविड-19 के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के शनि दिन आयोजना के नियमित प्रेस ब्रीफिंग के मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जावेश्वर गौतम पिछला 24 घंटा में 331 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल बतौलनि अछि, जाहि में से 49 गोटे महिला आ 282 गोटे पुरुष रहल अछि। एहि संगे कुल संक्रमित के संख्या 8,605 पहुंचल अछि। कुल संक्रमित व्यक्ति सबके में से 756 गोटे महिला आ 7,849 गोटे पुरुष रहल अछि। कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान प्रयोगशालामा झापाका 1 जना पुरुष, सुनसरीका 2 जना महिला गरी 3 जना, प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला विराटनगरमा मोरङका 8 जना पुरुष, प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुरमा महोत्तरीका 2 महिला 22 पुरुष गरी 24 जना र सर्लाहीका 1 महिला र 2 पुरुष गरी 3 जना, नारायणी अस्पताल वीरगञ्जमा बाराको 3 पुरुष, राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला टेकुमा बाराका 1 जना महिला, बागलुङका 1 जना महिला र 13 जना पुरुष, बैतडीका 18 जना पुरुष, गुल्मीका 2 महिला र 16 पुरुष, डडेलधुराका 5 महिला र 7 पुरुष, डोटीका 9 महिला र 52 पुरुष, कैलालीका 1 पुरुष र काठमाडौँका 1 महिला, नवलपरासी पूर्वको 3 महिला र 14 पुरुष, नवलपरासी पश्चिमका 1 जना पुरुष, पाल्पाका 1 जना पुरुष, रामेछापका 1 जना महिला र 2 जना पुरुष र हालसम्म सङ्क्रमितहरूको सङ्ख्या 8,605 पुगेको छ। त्यसमध्ये महिला 756 जना र पुरुष 7,849 जना हुनुहुन्छ। अनुसार पिछला 24 घंटा में 18 गोटे महिला आ 158 गोटे पुरुष सहित कुल 176 गोटे नीक भ क घर घुरल अछि। एहि संग एखन धरि कुल डिस्चार्ज होबयवला में से संख्या 1,578 पहुंचल अछि, जाहि में से 141 महिला आ 1,427 पुरुष रहल अछि। जम्मा 18 महिला र 158 जना पुरुष गरी जम्मा 176 जना डिस्चार्ज हुनुभएको छ। आजसम्म जम्मा 1,578 डिस्चार्ज हुनुहुनेहरूमध्ये महिला 141 र पुरुष 1,437 जना हुनुहुन्छ। पछिला 24 घंटा में 7,416 पीसीआर परीक्षण भेल अछि। एहि संगे एखन धरि कुल 1,69,165 गोटे पीसीआर परीक्षण विधि सँ परीक्षण भेल अछि। तहिना आरटी विधि सँ पछिला 24 घंटा में 4,026 क क आइ धरि कुल 2,52,300 परीक्षण भेल अछि। मंत्रालय के अनुसार शनि दिन धरि 1,02,245 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। तहिना कुल 7,500 गोटे आइसोलेशन में इलाजरत रहल अछि। एखन धरि कुल 74 जिला में कोविड-19 के संक्रमण पसरल अछि। प्रदेश 2 में पिछला 24 घंटा में 34 गोटे में कोरोना संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 2,824 पहुंचल अछि। प्रदेश 2 के 4 जिला क 3 गोटे महिला 31 गोटे पुरुष में शनि दिन कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल। प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय के प्रवक्ता एवं वरिष्ठ जन स्वास्थ्य अधिकृत विजय झा जानकारी देलनि अछि। प्रदेश नम्बर 2 मा 3 महिला र 31 जना पुरुष गरी कुल 34 जना व्यक्तिहरूमा कोरोना भाइरस संक्रमित भएको पुष्टि भएको छ। जस अनुसार महोत्तरी जिल्लामा 24 जना, सर्लाही जिल्लामा 2 जना, रौतहट जिल्लामा 5 जना र बारा जिल्लामा 3 व्यक्तिहरूमा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको हो। महोत्तरी जिल्लाको मठियानी नगरपालिकाकी 45 वर्षीय महिलामा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। सोही नगरपालिकाकै 18 वर्षका 2 जना किशोरमा समेत कोरोना सङ्क्रमणको पुष्टि भएको छ। मटिहानी नगरपालिकाकै 45 वर्षीय पुरुष सहित 19 देखि 40 वर्ष उमेर समूहका 4 जना पुरुषहरूमा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। महोत्तरी जिल्लाको गौशाला नगरपालिकाका 15 वर्षीय किशोर सहित 1 देखि 19 वर्ष उमेर समूहका 4 जना पुरुषहरूमा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। त्यसैगरी सोही नगरपालिकाकी 28 वर्षीय महिला र 44 वर्षीय पुरुषमा समेत कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। महोत्तरी जिल्लाका गौशाला नगरपालिकामा नै 19 देखि 40 वर्ष उमेर समूहका 10 जना पुरुषहरूमा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। सर्लाही जिल्लाको चकरघट्टा गाउँपालिकामा 30 वर्षीय महिला र 30 वर्षीय पुरुष गरी दुईजनामा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। रौतहट जिल्लाको राजपुर नगरपालिकाकी 19 वर्षीय महिलामा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। सोही नगरपालिकामा 55 वर्षीय पुरुष सहित 19 देखि 40 वर्ष उमेर समूहका 4 जना पुरुषहरूमा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। बारा जिल्लामा सिमरौनगढ नगरपालिकाका 18, 19 र 38 वर्षका 3 जना पुरुषहरूमा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। सर्लाहीक चक्रघट्टा गाउँपालिकामे 30 वर्षक महिला आ 30 वर्षक पुरुष क 2 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। रौतहट के राजपुर नगरपालिका के 4 गोटे पुरुष आ 1 गोटे महिला में कोरोना पुष्टि भेल अछि। बारा के सिमरौनगढ़ नगरपालिका 3 गोटे पुरुष में कोरोना पुष्टि भेल अछि। प्रदेश 2 में पिछला 24 घंटा में 117 गोटे कोरोना संक्रमित निक भ क डिस्चार्ज भेल अछि। सरकार प्रदेश प्रयोगशाला के क्षमता वृद्धि करैत जनशक्ति और क प्रतिदिन 10,000 पीसीआर परीक्षण करबाक तैयारी कयलक अछि। निजी प्रयोगशाला आ प्रदेश में स्थापना भेल प्रयोगशाला के क्षमता विस्तार क सरकार प्रतिदिन 10,000 पीसीआर परीक्षण करबाक तैयारी कयलक अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय मंत्री भानुभक्त ढकाल अखाड़ 15 गते प्रतिदिन 10,000 के परीक्षण करबाक तैयारी स्वरूप काज भ रहल बतौलनि अछि। जनशक्ति व्यवस्थापन लैब के 24 घंटा संचालन करबाक आ निजी क्षेत्र से परीक्षण करबाक तैयारी आगा बढ़ौने ओ बतौलनि अछि। मंत्री ढकाल प्रदेश में 1,000 के दर से आ निजी क्षेत्र से 3,000 के दर से प्रतिदिन परीक्षण हेबाक बतौलनि अछि। त्यसलाई जनशक्ति थपेर ल्याबलाई अझ 24 our नै सञ्चालन गरेर पनि अहिलेकै ल्याबहरूबाट पनि त्यसमा केही परिणाम दिन सकिन्छ र बाँकी त्यति पुर्याउनका लागि निजी क्षेत्रको सहयोगलाई पनि यसमा समावेश गर्न सकिन्छ भनेर हामीले स्वाब कलेक्सन चाहिँ हामीले नै गर्ने, तर प्रति टेस्ट गरेको रकम भनेर जुन साथीहरूले अघि भन्नुभयो त्यसो गर्दा प्राइभेट सेक्टरबाट झन्डै हामी 3,000 जति चाहिँ पर डे त्यसको रिपोर्टमा एड गर्न सकियो भने यो 10,000 हामीले अहिले जे घोषणा गरेका छौँ यसलाई चाहिँ हामी सहजतापूर्वक नै लान सक्छौँ। र यो अटोमेसनको कुरा जुन छ हामीले हाम्रो स्तरलाई अलिक वृद्धि गऱ्यौँ भने प्रत्येक प्रदेशमा प्रत्येक दिनको 1,000सम्म दिने गरी हामीले त्यसको स्तर वृद्धि गराउनुपर्छ भन्ने हिसाबले त्यो सोचाइ राखेका छौँ। मंत्री ढकाल स्वास्थ्य सामग्री खरीद में कोनो अनियमितता नहीं भेल बतौलनि। अनियमितता भेल आशंका में सांसद के लेखा समिति सोमदिन जवाब देबऽ पड़ल खरीद प्रक्रिया में संलग्न व्यक्ति सबके बजौने अछि। एहिसँ पहिने शनिदिन मंत्रालय में भेल पत्रकार सम्मेलन में मंत्री ढकाल सब खरीद प्रक्रिया विधि अनुसार भेल बतौलनि। सामान खरिदको बारेमा अघि दोहोऱ्याइरहनु परेन, किनभने हाम्रो कानुन यहाँहरूले पनि हेर्न सकिहाल्नुहुन्छ। अहिले पछिल्लो पटक पनि हामीले मन्त्री परिषदबाट निर्णय गरेर यो विशेष अवस्थामा खरिद गर्ने खालको विधि जे हो त्यहीबाट गर्ने भनेका छौँ। 21 दिनसम्म जुन लाग्ने विधि हो त्यसलाई चाहिँ दिनमा चाहिँ हामीले सहजीकरण गर्ने, किनभने महामारीमा 21 दिनसम्म पर्खियो भने त अहिले यतिकै त माल सामान पाइँदैन भने 21 दिन कुरेर त्यो विधि पुर्याउँदा गाह्रो हुन्छ भनेर दिनमा 2 दिन 3 दिनसम्मको त्यो ल्याउने खालको विधि गर्ने, तर विधि प्रक्रिया र ऐन कानुनमा त्यसमा कुनै परिवर्तन छैन। र हाम्रो महानिर्देशकज्यूले त्यसको सम्पूर्ण अथोरिटीको प्रयोग गर्नुहुन्छ। अहिलेसम्मको हाम्रो विधि र व्यवस्था चाहिँ यही खालको छ। यो अनौपचारिक मंत्री ढकाल विदेश से आबयवला सभक हक में एकटा जहाज में आबयवला सभक पीसीआर परीक्षण केने 7 दिन नहीं पहुंचला पर सबके होम क्वारंटाइन में पठेबाक बतौलनि अछि। यथापि जहाज में आबयवला में से एक गोटी मात्र सो पीसीआर परीक्षण नहीं भेल अवस्था में सबके 14 दिन क्वारंटाइन में रखबाक ओ बतौलनि अछि। सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के नेपाल में विदेश से विवाह क कऽ आबयवला महिला से स्थायी बसोबास केने 7 वर्ष बाद मात्र अंकृत नागरिकता पेबाक निर्णय केलक अछि। शनिदिन प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल नेकपा सचिवालय बैसार विवाह केने 7 वर्ष नेपाल में स्थायी बसोबास भेल महिला के मात्र अंकृत नागरिकता देबाक निर्णय केलक अछि। पार्टी के प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ नेपाली पुरुष संग विवाह क कऽ आबयवला महिला के 7 वर्ष नेपाल में बैसल आ विदेशक नागरिकता वा राष्ट्रीयता के झलक देबाक कागजात प्रत्यायित क प्रक्रिया शुरू भेला बाद मात्र अंकृत नागरिकता देल जेबाक पार्टी निर्णय केने बतौलनि अछि। पुरुष नागरिकसँग विवाह गर्ने विदेशी महिलाले प्राप्त गर्न सक्ने अङ्गीकृत नागरिकताको प्रावधानबारे छलफल गरेर एउटा निष्कर्ष निकालिएको छ, जसअनुसार त्यस्तो नेपाली नागरिक पुरुषसँग विवाह गर्ने विदेशी महिलाको हकमा 7 वर्ष देशभित्र बसेको पुष्टि भएपछि आफ्नो विदेशमा नागरिकता वा त्यस्तै प्रमाणपत्र लिएको भए त्यसलाई परित्याग गर्ने कारबाही चलाएको प्रमाण पेश गरेपछि सम्बन्धित व्यक्तिले वैवाहिक अङ्गीकृत नागरिकता प्राप्त गर्नु उपयुक्त हुन्छ भन्ने निष्कर्ष निकालेको छ। नागरिकता प्राप्त नहीं कैला धरि सामाजिक, सांस्कृतिक आ आर्थिक संपूर्ण अधिकार सहित के आवासीय परिचय पत्र विवाह भेल दिन से देबाक ओ बतौलनि अछि। नागरिकता संशोधन विधेयक के लंबा समय से संसद में विचाराधीन रहल अछि। बेर बेर एहि के प्रावधान में परामर्श भेल पर सहमति जुटल नहीं सकल अछि। नेपाली कांग्रेस मधेशवादी दल सब एखनुक प्रावधान अनुसार विवाह केला लगले अंकृत नागरिकता प्राप्त कर सकबाक प्रावधान राखल जेबाक बतबैत आयल अछि। एखन सेहो एही प्रावधान अछि। विधेयक एखन संसद के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति में रहल अछि। समिति में एखन अंकृत नागरिकता के विषय में परामर्श भऽ रहल अछि। समिति के परामर्श में सहमति जुट नहीं सकला बाद गृह मंत्री रामबहादुर थापा राजनीतिक सहमति के लेल कहैत 1 सप्ताह के समय मांगलनि अछि। भारत आ चीन बीच सीमा विवाद के लऽ कऽ नेपाल अपन धारणा सार्वजनिक केलक अछि। उपराष्ट्र मंत्रालय के शनिदिन विज्ञप्ति निकालैत दू देशक बीच विवाद शांतिपूर्ण तरीका से समाधान होबय पर बतौलक अछि। नेपाल सब दिन क्षेत्रीय आ विश्व शांति के लेल अडिग भऽ कऽ उपस्थित भेल विज्ञप्ति में कहने अछि। संघीय पराष्ट्र मंत्रालय गलवान उपत्यका में देखल गेल विवाद दुनू देश सँ शांतिपूर्ण तरीका सँ समाधान हेबाक विश्वास व्यक्त केलक अछि। गलवान उपत्यका के पिछला घटनाक्रम के संदर्भ में पड़ोसी देश भारत आ चीन नीक पड़ोसी भावना सँ आपसी शांतिपूर्ण द्विपक्षीय क्षेत्रीय विश्व शांति आ स्थिरता के पक्ष में समस्या के समाधान करबाक में हम निश्चित छी, विज्ञप्ति में लिखने अछि। आर्थिक वर्ष 2077-78 के मौद्रिक नीति विस्तृत में कैप्शन प्रकृति के आव पड़ल उद्योगी व्यवसायी सब जोर देने अछि। कर्जा के ब्याज दर घटेबाक, कर्जा के पुनः तालिकाकरण करबाक आ रिफाइनेंसिंग करबाक विस्तृत प्रकृतिक मौद्रिक नीति आवश्यक के रहल उद्योगी व्यवसायी सब बतौलक अछि। कोविड-19 के महामारी के कारण असर पड़ल अर्थतंत्र में ऊपर उठावा ब्याज दर बाजार में तरलता के प्रवाह बढ़ावा मौद्रिक नीति में आवश्यकता प्रावधान सब नेपाल राष्ट्र बैंक समावेश करबाक में अपना सब विस्तृत रहल उद्योगी व्यवसायी सब बतौलक अछि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के बैंकिंग समिति के सभापति सौरभ ज्योति बजट से उद्योगी व्यवसायी के संबोधन होब नहीं सकला से मौद्रिक नीति मार्फत रिलीफिक पैकेज सब में आनल जेबाक बतौलनि अछि। 80बाट 85 गर्न सकिन्छ सिआरआर, त्यसले गरेर ब्याज दर घट्छ। झन्डैले सिआरआरले हामीले 80बाट 85 गऱ्यो भने 3% पोइन्ट जति घट्छ। त्यसै गरिकन एसएलआर हामीले चाहिँ 10बाट 8मा ल्यायो भने अर्को 2 पोइन्ट र जेनरली अपरेटिङ कस्टको चाहिँ बेस रेटको कम्पोजिसन 25% छ र यो सबै कुरा हामीले घटाउन सक्यो भने बेस रेटमा 1% जस्तो हामीले घटाउन सकिने सम्भावना दिएको हुनाले हामीले यो सिआरआर, सिसिडी, एसएलआरको पक्ष राखेर चाहिँ हामीले चाहिँ बेस रेट घटाउने एउटा कुरा छ। अर्को घटाउनेमा चाहिँ स्प्रेड रेट चाहिँ हामीले 3%मा ल्याउनु पर्ने भनेर हाम्रो चाहिँ एउटा हाम्रो चाहिँ आग्रह छ राष्ट्र ब्याङ्कलाई। किनभने अहिले मुख्य भनेको उद्योग व्यवसायहरूलाई तरलता चाहिरहेछ, क्यास फ्लो चाहिरहेछ। त्यसैले वर्किङ क्यापिटल, लोनेबल फन्ड कम ब्याज दरमा आयो भने हामीले त्यसलाई अर्थतन्त्र चलायमान गर्न, ब्याङ्क ब्याज तिर्न, राजस्व तिर्नमा सदुपयोग हुन्छ। त्यो रिड्युसको कुरा हो। रिस्ट्रक्चरिङमा हामीले के भनेका छौँ भने यो कोभिडको कारण यो विषम र विशेष परिस्थिति भएको हुनाले यो छिटो 3 महिनामा हामीले सल्टिने कुरा छैन। त्यसैले यो क्वार्टर क्वार्टर गरिकन लोन पेमेन्ट डिफर नगरिकन जब हामीलाई थाहा छ यो 2-3 वर्ष असर पर्छ, त्यसको लागि चाहिँ लङ टर्मको रिस्ट्रक्चरिङ गर्नु पर्यो। र रिस्ट्रक्चरिङ गर्दा क्लासिफिकेसन हेरेर कोभिडकै कारणले असर परेको उद्योग व्यवसायलाई चाहिँ प्रोभिजनिङ र एनपिएमा लग्न नपर्ने व्यवस्था चाहिँ हामीले गर्नुपर्छ भनेर राखेका छौँ। र त्यो भन्दै सबैलाई ब्ल्याङ्केट हुनु पर्दैन। कुन कुन क्षेत्रमा प्रभाव परेको छ लो, मिडियम, हाई गरेर वर्गीकरण गर्न सकिन्छ र रिस्ट्रक्चरिङ गर्दा चाहिँ लो, मिडियम, हाई गरेर 2 देखि 5 वर्षसम्म चाहिँ कसरी गर्ने भनेर यो छ। अब रिफाइनेन्सिङको कुरा गर्दा यो एकदमै महत्त्वपूर्ण हो। रिफाइनेन्सिङको 100 अर्ब गरिए तापनि त्यसको प्रयोग गर्न र सदुपयोग गर्न त्यो 100 अर्ब प्रक्रिया एकदमै जटिल छ। त्यो जटिल प्रक्रियालाई चाहिँ सहज गर्नु पर्यो। सहजीकरण गर्नलाई चाहिँ विभिन्न सुझाव दिएका छौँ। एउटा त सहज गर्नलाई चाहिँ 5 नेपाल चेम्बर अफ कमर्सक उपाध्यक्ष कमलेश अग्रवाल एक्सपांशनरी नेचर के मौद्रिक नीति आवश्यक रहल बतौलनि। ओ मौद्रिक नीति में कोनो कॉन्ट्रैक्शनरी प्रोविजन होब नहि सकबाक में जोर देलनि। कोविड-19 सँ असर पड़ल अर्थतंत्र के पुनरुत्थान करबाक में केंद्रित हेबाक में मौद्रिक नीति तर्जुमा कयल जबाक ओ बतौलनि। भयो, अर्को जुन शिथिल भएको अर्थतन्त्रलाई चलायमान, गतिशील बनाउन आवश्यक व्यवस्थाहरू गरिनु पर्दछ। त्यसपछि म मौद्रिक नीतिको बारेमा के, तरलता व्यवस्थापनमा केन्द्रित हुनु पर्यो। मौद्रिक नीतिले एउटा आर्थिक स्थायित्व प्रदान गर्नु पर्यो। अब हामी आर्थिक वर्ष 77-78को बजेटले जुन निर्देशित 7%को वृद्धि दरको लक्ष्य हासिल गर्दा वर्तमान अवस्थामा मौद्रिक नीतिको लागि पनि यो धेरै चुनौतीपूर्ण देखिएको छ। हेर्नुहोस्, विस्तारित मौद्रिक नीतिको साथै प्रतिस्पर्धी अर्थतन्त्रको विकासले मात्र आर्थिक गतिविधिहरू गतिशील हुन सक्छ। किनभने यसको प्रभावले गर्दाखेरि यो कुरा किन प्रतिस्पर्धी अर्थतन्त्रको कुरा आयो भने यो कोभिड-19को प्रभावबाट हामीले दुईवटा कुरा विचार गर्नु। एउटा त प्रतिस्पर्धी, एउटा हामी सेल्फ रिलायन्ट इकोनोमीतिर जानुपर्ने हुन्छ। अहिले हामी जुन इम्पोर्ट बेस्ड इकोनोमीमा छौँ नि, यसलाई अब हामी आत्मनिर्भर अर्थतन्त्रतिर जानुपर्ने अहिलेको आवश्यकता यो कोभिड-19को प्रभावबाट हाम्रो देशमा मात्रै होइन, सम्पूर्ण विश्वका अन्य देशहरूमा पनि यही देखियो कि सेल्फ रिलायन्ट इकोनोमीले मात्रै पनि कुनै पनि कन्ट्रीको इकोनोमी अलवेज तपाईँको इकोनोमीलाई स्थायित्व प्राप्त हुन सक्छ भनेर। र अर्को अब मैले इन्फ्लेसन रेटको कुरा गरौँ। आर्थिक वर्ष 70 बजेटमा निर्देशित 7%को इन्फ्लेसन रेटको लाई कायम राख्न आपूर्ति प्रणाली, यो मौद्रिक नीतिले आपूर्ति प्रणाली सरल, सहज र सुलभ हुने खालको मौद्रिक नीति आउनु पर्यो। अनि न तपाईँको इन्फ्लेसन रेट कन्ट्रोल। सनराइज बैंक के प्रमुख कार्यकारी अधिकृत जनकराज शर्मा पौडेल कोविड-19 के कारण देखल गेल असाधारण परिस्थिति में असाधारण किसिम के मौद्रिक नीति आबऽ पड़ल बतौलनि। परिवारलाई, विशेष गरी यसका अध्यक्ष ले मैले के भन्न खोजेको भने व्यवसाय उद्योग जसरी यसले असर गरेर कोही फर्कन नसक्ने, कोही बन्द गर्नुपर्ने, कोही चाहिँ अलिकति अप्ठ्यारो अवस्थामा परेका हुन सक्छन्। त्यस कारण त्यसलाई डिटेलिङ गरेर त्यो आधारमा राहत, सहुलियत, एउटा स्टिमुलस प्याकेजहरू देखिने र वर्केबल किसिमले जुन चाहिँ इम्प्लिमेन्टेसन हुनसक्छ, जुन थ्योरीमा मात्र नरहेर वास्तवमा फिल्डमा गएर व्यवसाय उद्यमी व्यक्तिको लाइफमा फरक पर्ने किसिमका चिजहरू आउँछन् त्यसले हाम्रो अर्थतन्त्रलाई, व्यक्ति व्यवसायलाई पुनर्जागरण गर्न सक्छ, ताकि हामी फेरि दौडेर यथास्थितिमा भेटाएर अर्थतन्त्रलाई अगाडि लान सक्छौँ। अब एउटा त्यस्तो हुन्छ। अब हाम्रो इकोनोमी सानो छ, धेरै किसिमका अप्ठ्याराहरू छन्, जस्तो सिसिडी भन्ने एउटा रेसियो हुन्छ, क्रेडिट टु डिपोजिट रेसियो, त्यो अहिले 80% छ। त्यसलाई अलिकति खुकुलो गर्ने अथवा यसलाई रिभाइज गर्ने एउटै स्टेजमा गर्न सकिँदैन भन्ने भने त्यसले गर्दा मार्केटमा पुँजी पर्याप्तताको हिसाबले लगानी गर्नलाई थप सहज हुन्छ। त्यसै गरी अब सङ्क्रमणले अप्ठ्यारो परेका उद्योगहरूलाई उनीहरूको ऋण र ब्याज, ठुलो ठुलो प्रोजेक्टहरूको जस्तो भन्यो एकचोटि हाइड्रोहरू ब्याज तिर्न सक्ने अवस्था नभएको हुनसक्छ, त्यस्तोलाई कसरी क्यापिटलाइज गर्न दिने, त्यसको मापदण्ड कसरी तय गर्ने र पेमेन्टको टेनरहरू नै बढाउनु पर्ने किसिमको प्रोजेक्ट व्यवसायहरू पनि हुनसक्छ। त्यस्तोलाई चाहिँ टेनर थप गर्नलाई कसरी, मोराटोरियम पिरियड कसरी बढाउन सकिन्छ, त्यसलाई रेगुलराइजेसन कसरी गर्ने ताकि ब्याङ्कलाई पनि अप्ठ्यारो नपरोस्। तर यावती चिजहरू गर्दाखेरि सम्बन्धित ब्याङ्कले क्रेडिटको मूल्याङ्कन गरेर जहाँ मोराटोरियम पिरियड बढाउनुपर्छ, जहाँ चाहिँ इन्ट्रेस्ट क्यापिटलाइज गर्नुपर्छ, जहाँ रिस्केड्युलिङ गर्नुपर्छ, यस्ता सुविधाहरू केही समयलाई आवश्यक टटकारो रूपमा देखिएको छ। त्यसै गरी मार्केटलाई पुनर्जागरण कसरी गराउन सकिन्छ, ताकि हरेक एक किसिमले भन्यो भने त मैले व्यक्तिगत रूपमा देख्दा त म आवश्यक के देख्छु भने हरेक 3 करोड नेपालीहरू उत्पादनशील कार्यमा स्वतःस्फूर्त भएर अगाडि आउने किसिमको वातावरण अर्थतन्त्रमा सिर्जना भयो भने उत्पादकत्व पनि बढ्छ। अब भनौँ हाम्रो कति कुराहरू अहिले हामी इम्पोर्ट गर्छौँ, जुन कुरा यहाँ विगतमा उत्पादन यहीँ हुन्थ्यो, रोजगारी यहीँ थियो। अब एकातिर रिमिटेन्स घटेको छ, अर्कोतिर रोजगारी घटेको छ। रोजगारीका टड्कारा समस्या बढ्ने देखिन्छ, किनभने संसारका विभिन्न मुलुकबाट नेपालीहरू कोही काम लुज गरेर, कोही चाहिँ बस्न मन नपरेर, कोही अप्ठ्यारो परेर, कसैले खर्च धान्न नसकेर फर्किने अवस्था छ। कोभिड-19 रोकथाम तथा नियंत्रण के लिए लंबा समय लॉकडाउन भेला से अर्थतंत्र में गंभीर असर पड़ल ओ बजट उपयुक्त संबोधन कर नहीं सकल कहैत उद्योगी व्यवसायी सब मौद्रिक नीति से अपन समस्या संबोधन हेबाक विश्वास देखल गेल अछि। सनराइज बैंक कोरोना से प्रभावित वृद्धा आश्रम के विभिन्न खाद्यान्न सामग्री सहयोग कयलक अछि। कोरोना से विश्व प्रभावित बनल समय बैठक बुढ़ानीकंठ वेद वृद्धा आश्रम के विभिन्न खाद्य सामग्री सहयोग कयने अछि। आइ बुढ़ानीकंठ नगरपालिका में रहल आश्रम में जाकऽ बैंक चामल, दालि, तेल आ आटा सहयोग कयलक अछि। तहिना बैंक नगद सहयोग सेहो कयलक अछि। 2,25,000 रुपया के चेक बैंक आश्रम के हस्तांतरण कयलक अछि। गैर आवासीय नेपाली एनआरएन कोरिया शाखा सुदूरपश्चिम प्रदेशक लेल आईपीसीआर किट हस्तांतरण कयलक अछि। एनआरएन कोरिया शाखा के कार्यकारी निर्देशक राजेश राणा उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री लेखराज भट्ट मार्फत 2500 थान पीसीआर किट हस्तांतरण कयलनि अछि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में उक्त किट के मंत्री के भट्ट के स्वास्थ्य सेवा के विभाग के महानिदेशक डॉक्टर दीपेंद्र रमन सिंह के उपस्थिति में हस्तांतरण कयल गेल जनौलक अछि। एहि क्रम मंत्री भट्ट सरकारी स्तर से भऽ रहल काज में एनआरएन आ निजी क्षेत्र लगायत से भऽ रहल सहयोग कोविड-19 के नियंत्रण में सहज हेबाक बतौलनि अछि। कोविड-19 के महामारी बाद भारत में रहल करीब 4 लाख नेपाली सुदूरपश्चिम प्रदेश में आन्य बतौलनि अछि। तहिना मंत्री भट्ट के प्रयास में ह्यूमैनिटी फाउंडेशन नेपाल खरीद कयने पीसीआर मशीन काठमांडू से डडेलधुरा पठौलक अछि। फाउंडेशन में सुदूरपश्चिम आ स्वदेश तथा विदेश में रहैत आयल समाजसेवी व्यापारी सब लगायत के दाता से संकलन कयल गेल रकम खरीद कयल गेल डडेलधुरा अस्पताल के हस्तांतरण करबाक बतौलक अछि। सुदूरपश्चिम में हाल एक मात्र पीसीआर मशीन से कोविड-19 के परीक्षण भऽ रहल अछि। देशक मूल धारा नेपाल कृषि प्रधान रहल सार्थक कर धनुषा के ग्रामीण नगरपालिका सहित नगरपालिका का कृषि आधार सिंचाई के विकासक काज कयलक अछि। नगरपालिका के प्रमुख उदय बरबरिया यादव नगरपालिका के भीतर रहल सिंचाई के आधार पुराना कुल्लो आ नहर सब के पुनर्निर्माण कार्य शुरू कयने छै। एहि क्रम में आइ नगरपालिका के वार्ड नंबर 2 के चुराकरिलपारा में वर्षों वर्ष पंचायती व्यवस्थापन से एखन धरि बन नहि सकल काज पानि पुनঃसंचालन काजक शिलान्यास कयल अछि। स्थानीय किसानक के खेतीपाती में अहम भूमिका निर्वाह करबाक काज पानि क फाटक निर्माण कर कईयो नेता तथा मंत्री सब शिलान्यास केलो पर सफल नहि भेल में नगर प्रमुख बरबरिया के विशेष प्रयास में हुनका पिता नेपाल कम्युनिस्ट पार्टी के केंद्रीय सदस्य एवं धनुषा जिला इंचार्ज सरवन बरबरिया यादव तथा वाडा अध्यक्ष जोशी जयसी लाल भिनवार यादव संयुक्त रूप में यही फाटक के शिलान्यास कयलनि अछि। ई काज के सफल भेला बाद नगरपालिका के वार्ड नंबर 1, 2 आ 8 के कुंभकर्ण चोर कल्याणपुर वर्तवीरता कुटेनी यदुकाहा लगायत के किसान के सहज खेतीपाती कर पानी उपलब्ध हैत। ई फाटक के बनबाक काज के थालनी भेला सँ किसान सब हर्षित भेल अछि। नगर प्रमुख बरबरिया यादव कृषि में विशेष जोर दैत किसान के आवश्यकता अनुसार के बहुत प्रकार के बीज बिजन सब उपलब्ध करेबाक संगे प्रत्येक वार्ड में नदी खोला सबके मरम्मत सभार करबाक काज भऽ रहल बतौलनि अछि। शिक्षाविद तथा समाजसेवी अंगूर बाबा जोशी के निधन भेल। छाती में समस्या देखल बाद काठमांडू के बांसबाड़ी में रहल न्यूरो अस्पताल में इलाजरत जोशी के 89 वर्षक उम्र में आइ निधन भेल अछि। ओ 17 वर्ष सँ घेटक कैंसर के समस्या सेहो छलै। स्वर्गीय जोशी विदेश में पढ़ जाय वाला महिला पहिल अछि। नेपालक पहिल महिला कैंपस के प्रमुख में रूप में सेहो चिन्हल जाइत अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 4,63,812 पहुंचल। संक्रमित में से संक्रमित के संख्या विश्वभर में 87,95,164 पहुंचल। संक्रमित में से 46,54,344 गोटी इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सँ सबसे बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में शनि दिन धरि 1,21,488 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। ओतऽ 22,98,298 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी ब्राजील में 49,105 गोटे मृत्यु भेल अछि। बेलायत में 42,488 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना कऽ कऽ इटली में 34,561 गोटे के जान जा चुकल अछि। स्पेन में 28,315, फ्रांस में 29,617, बेल्जियम में 9,688, ईरान में 9,509 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना कऽ कऽ सऊदी अरबिया में 1,225, यूएई में 301, कतार में 93 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। भारत में शनि दिन धरि 4,01,182 गोटे के कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। भारत में संक्रमित में से 12,970 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। भारत में नीक भऽ कऽ घर घरवला के संख्या 2,14,029 रहल अछि। एखनो इलाजरत संक्रमित के संख्या 1,69,003 रहल अछि। एहि बीच कोविड-19 के संक्रमित के संख्या बढ़ला संगे भारतक उत्तराखंड में राज्य के देहरादून शहर में 48 घंटा 2 दिन लंबा बंदाबंदी लॉकडाउन करबाक घोषणा कयलक अछि। देहरादून शहर के प्रहरी उपरीक्षक श्वेता चौबे बंदाबंदी के निर्णय पुष्टि करैत देहरादून में बंदाबंदी शुक्र दिन साँझ शुरू भऽ कऽ सोम दिन धरि कायम रहत। ओ देहरादून में पिछला किछु दिन में कोरोना संक्रमित के संख्या बढ़ला बाद संक्रमण रोकथाम तथा नियंत्रण के संगे बीमारक व्यवस्थापन के लेल राज्य सरकार 48 घंटा शहर बंद करबाक निर्णय कयलक अछि। बंद के समय अत्यावश्यक सामग्री आपूर्ति करबाक सेवा, खाद्यान्न तथा तरकारी दोकान, दवाई दोकान लगायत के निर्णय लागू नहि अछि। भारत सरकार संघीय स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार उत्तराखंड में शनि दिन धरि कुल 2,177 गोटे संक्रमित भेल अछि। एहि में से 1,433 गोटे नीक भऽ कऽ घर घुरल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। नेपाल में कोरोना वायरस से मृत्यु के संख्या 22 पहुंचल। संक्रमित के संख्या 8,605 पहुंचल। इलाज बाद घर घर गुरुवाला के संख्या 1,578 पहुंचल। प्रदेश प्रयोगशाला के क्षमता वृद्धि करैत जनशक्ति आओर कऽ कऽ प्रतिदिन 10,000 पीसीआर परीक्षण करबाक तैयारी। विदेश से विवाह कऽ कऽ आबय वाला महिला के 7 वर्ष बाद मात्र नागरिकता देल जयबाक निकपा के निर्णय। शिक्षाविद तथा समाजसेवी अंगूर बाबा जोशी के निधन। आ विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 4,63,812 पहुंचल। भारत में मृत्यु के संख्या 12,972 पहुंचल। एखनुक लेल समाचार अतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।